जा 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 हे देखी आइए ई की कऽ देलियै कथी केलियै हन ई की कऽ देलियै हमरा अंगना में कथी पानि केलियै हरा हन कऽ? अंगना में हमरा से एते बड़का दुश्मनी आँय अहाँके एते अंगना बड़का फटवारा दुश्मनी भेल हमरा है से फटवारा भेल है ए फटवारा नहीं है तऽ तैसँ की अंगना फेर अंगना है ना हमरा अंगना में पानि किया आयल हम हे तू रे अपना अंगना के घेर कर हम एना तू अपना अंगना के घेर कर तू अपना के अंगना के घेर कर हम एना के जाऊ छेकबे करू ता जे करू से तोरा अंगना में है तोरा अंगना में भाई तोरा ओसरा पर है तोरा दूरी पर मई हम पानि पूरा उपैछ के दै छै एम्हर आ ई हमरा दै है एम्हर ले तू बड़ ले। गिरथैन भऽ गेला दू गिरथान भऽ गेला हन हैं जा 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 बौने धिया पेट लऽ कऽ छी हैं तू हमरा लोल पर मारबे आ मारबू लोल पर हाँ तोरो लोल पर मारि देबो रे लोल पर मारबू नहि तऽ देखी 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 तो हमरा गर्दन पर मारबे मारबे तऽ तोरो मारबो मैं भारू बा कथी बुझै छी हैं चढ़ै जो छाती पर तू छाती पर चढ़बी हाँ तू हमरा मारबी मारबू रुक बेटा के फोन कर तो बापो के फोन कर ना तो बापो के फोन कर हम बेटा के फोन करै छी बेटा कतौ रहो बाप कतौ रहो बाप के फोन कर ना पहिले रुक रुक पूरा ताकत भऽ गेलो तऽ हमरा तू पटकबीही आँय नमावी के टाइम में तू अभी भीड़ रह देखी देख मैं आ गई मैं आ गई मैं कुंवर तू लगा बाप रो बाप आ जमा के चल। जबरदस्त भा जकरा घर में मार हेतै तकरा घर में आके मार करत नहीं जीतबे तै सकी हम तैयो लड़बो लड़ हम लड़बो लड़। ठेका पहिले सम्हारा दे लड़ हमरा अंगना में पूरा पानि से खिचाड़ कऽ देलक आ उल्टे उठा उठा पटकलक हम हो या बेटा के घरवा के फोन कर हमहूँ करै छियै घरवा के फोन मैं गई मैं लगबो नहीं करे विदेशी मोबाइल है ना विदेश से हमर बेटा लौटके अमेरिका से आ अक्षरो नहि पहचानै छियै कोन नंबर लगैये नहि लगैये हँ ऊपर वाला लगा दै छियै बौआ छ रे हाँ अरे कतऽ छी गाछी में रे दौड़ रे दौड़ मारलको हमरा बड़ मारि के और के एगो सौतीन हौ से के सौतीन रे नहि चिन्है छी पंडोल वाली पंडोल वाली तोड़ि देलकौ हे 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 हैया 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 उलटते पुलटते आबै छी जल्दी आ जल्दी आ हैया उलटते पुलटते आबै छी आबै हो हैया हमहूँ अपना घरवा के फोन करै छियौ ओप्पो के मोबाइल है बात देखने हो आ देखियौ ओप्पो के मोबाइल पप्पो के ओप्पो के पप्पो के मोबाइल हम नहि देखै छियै तऽ बाप देखने रहतो तब ने हैया हमहूँ अपना घरवा के फोन करै हमर छियौ। अमेरिका से बेटा आनि देलक हँ। हमरा तू हेलो? बाप रो बाप। हेलो हेलो एते कतऽ जबरदस्त छियै ये गाछी में गाछी में छियै हाँ हाँ बाप रो ई बाप पुरवा घरवा नहीं है हाँ हाँ से हमरा देखियौ अंगना में उठा उठा बजेलक हन हम अपना अंगना में पैर धुली तो अपना नाम है हाँ हम आबै जे छियै हाँ तो जल्दी आओ तो आबै छी कनी जल्दी आउ आबै छी आओ आई बुढ़वा से हाँ, फचिया लेके है हमर बेटा एते तगतगर है ना अमेरिका के दाना पानी खा के एलेगा है तोहर बेटा अमेरिका के हो त हमर घर बिहारे के है अरे ठीक हो बराबर देने छियै की भेला हम घरो बंटवारा कर लेबो की भेला रे बौआ रे बौआ रे बौआ की भेला रे पजरा हिला देलकौ फेफड़ा के फाड़ि देलकौ अरे छियै उनका नहीं यहाँ पर पानि हरा देलकै अरे अंगना में ये लो। पटे पटे क एना के पानि के एना के छिड़िया देलकौ पूरा पानि लागल छलो हम रास्ता है वएह में है पानि के एना उपैछ देलियौ ताहि लए हाथ गदहा के मारि मरलकौ हमर लीवर खराब कऽ देलकौ ए बुढ़वा डॉक्टर लग ए बौआ अहाँ देखियौ तऽ इरा तो पानी जाए वाला है। तऽ जाए कतऽ नहि। जेतै पानी? तऽ हमरे जमीन है ना ई। अहाँके जमीन है? ककर है? हैं? ककर है? कोई घर वार के घर ने भगवान के घर। रे हैं? है एना एना दुनू बेटा कथा करै छी, हैं? एना कथा करै छी। रे चश्मा टूटि गेलौ रे। रे सुझबो नहि करतौ रे। गई मैं गई मैं। दुनू बेटा ताकत आब बनै। दूध पिया छियै। भुल्ली भैंस के कथी दूध पियै छै? भुल्ली भैंस के दूध पीबै छै घर के भुल्ली भैंस के दूध। कथी चारि देले? किलो के कथी उठौना देले? रोज के। रे हमरा अमेरिका से हमर बेटा के दूध आवे रे, ऑनलाइन से आवे, हाँ, ऑनलाइन से। बे हमर बेटा हटा के हाँ। बना। लड़बी ही लड़बी ही। लड़बी ही। लड़बी ही। देखी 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 के तू गई छू तऽ ना टूटि गेलै। गई म्या गई म्या गई उम्हर से घीच अरे रे रे बाप रे बाप रे। छोड़ा रे, तू कथी खा के एला रे? नहि घीचै छै रे। अरे मारि देलकौ रे। तोरा बूढ़ छी तऽ बाप रे बाप। कथी बुझै छियै? हैं? कथी बुझै छियै दुनू बाप के? कथी बुझै छियै? कथी बुझै छियै? कथी बुझै छियै? अपने आप के हीरो बुझै है। उठाओ उठाओ। ए जहाँ खाने सुझाइ हो। उठाओ उठाओ। अगम अगम। चश्मा कहाँ? चश्मा। ए बौआ डॉक्टर लग लऽ चल रे बौआ। चश्मा कहाँ? लऽ जाय मरि गेलो बाप। मरि गेल घर वाला अहाँके। देखै छी। बुढ़वा मरि गेलो। देखै छियै, जीते है। देखै बुढ़वा छियै। मरि गेलो। उठाओ उठाओ पहिले। ओतबो नहि होइ छै बुढ़वा के। उठाओ उठाओ। अगम अगम। ए ए कन्या भगले छियै। आ सुन, हमरा अपन माय मारला, हम एतऽ से बौआ साँट लगा ले। लगाओ फोन जकरा लगबै कते के लगाओ। दुखिया जी। चलू बैठू। हँ, हेलो मुखिया जी। हँ हँ, दुखिया जी बोलै छी, बोलू। कतऽ छी अभी? है यौ, एते छै यौ, देखो ने कते लफड़ा भेल है एहिमे, कनि समझा बुझा रहल छी सामने वाला। की भेलै कहू ने। कनि आउ तऽ घर पर। की भेल से यौ? ई कनि सैं बहुत देखियौ तऽ हमर बाबू के मारलक, हमरो मारलक। यौ हमहूँ के मारलियै ओकरा। जा यौ, अहाँ सब हर दिन झगड़े करै छी, जब देखू तब झगड़े करै छी। अगर कोन बात के बियाह भेल अहाँ सबके यौ? अकर अकरा कथी होइ छै? की भेल से? आउ जल्दी आउ अहाँ पहिले। आखिर भेल की? अन्नी देखै छियै लफड़ा भऽ रहल, अन्नी भी समझा रहल पहिले छी सामने हमरा वाला आउ के। ने, पहिले हमरा घर पर आउ ने। अयबे करतै? हँ, जल्दी आउ। जरूरी छियै? हँ, जल्दी जरूरी, जल्दी आउ। चल देखै छी रे रविश्वास रे। हँ, जल्दी आउ। कनि आर चल कनि देखी। चलू। ए की बहिन के आबै छियै, आउ राखि लियौ तऽ फोन आबै आउ। रे बाप रे बाप, चलू तऽ के है कहीं के। मुखिया जी। की भेल यौ? कनि बैठू। बाप रे बाप। बैठू। नहीं, नहीं, अहाँ कोनो बात की बोलू ने, नहीं, यौ, तो बहुत बाप बोलू रे। ने। अहाँ बैठू ने पहिले। भेलै की बोलू ने। अरे पुत खाओ का तोरा भोग भऽ जेतौ रे। अच्छा, बैठू अहाँ। अहाँ चुप रहबै। बैठू बैठू, एतऽ बैठू ने। पंडो पुत खाओ का हमरा घर में घुस के मारलक हन। ई मारल मारलक बजबै। घर में घुस के हम सार मारलक भऽ जेबौ। पुत खाओ का हमरा। ई मारलक हमर बाबू के। तू रार भऽ गेबै, हम सार भऽ जेबौ। बुढ़िया जी हमरा मारि देलक, दुनू बाप बेटा मारि देलक। ई दुनू बाप प्राणी रे। घर वाला घर हमरा कुंवर के तोड़ि देलक, दिल गुदरा के बाहर निकाल देलक यौ मुखिया जी यौ, बड मारि मुखिया जी मारलक हमरा यौ। पैर तोड़ि देलक, नहि चलऽ दैया। मुखिया जी, हमरो बाप देखियौ, रे। हमरो नाक फोड़लक है, देखियौ नाक पर डंटा लऽ के, ई डंटा लऽ के मारलक हमरा, ई डंटा लऽ के। ना, दुनू घर मुखिया बारी। जी अपने बाप बेटा मारि देलक, दुनू के मारि देलक हमरा। ई वाह हो वाह। ई सब अहाँके कोई सुविधा दे रहल है आपस में? ओकरा कहियो ओकरा समझाबै छियै। देखियौ, अहाँ सब तऽ गाय भैंस तऽ छियै नहि कि अहाँ सब प्रश्न समझायब। हाँ। अहाँ सब कुछ बुझना चाही कि हम दर दियाद एक भाई बिहारी होई। हाँ। भाई से तऽ बिहारी बुझबे नहि करै। भैंसी सिंह जब्बे जन्म ले तब्बे भीड़ ई दुनिया कहीं मरी हकीकत में यौ मुखिया दुनिया जी। एक मिनट। अहाँ ई पुछलियै नहि एगो कि सुनू। झगड़ा अहाँ हमर पहिले बात सुनू। अहाँ ई किया ने पुछलियै कि झगड़ा किया भेलै से पुछतियै ने। एकदम वएह वएह मिनी दै छै आँय? हमरा अंगना में आय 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 हमरा अंगना में के देह हाथ देखने छियै, डंटा के मोट डंटा लऽ के कहाँ से मारलक। टूटल यौ? पैर धो लेलक। हाँ। पानि के निकासी है एन्नी में है। हाँ। आ हमरा अंगना में बहा देलक एन्नी में है। जा। से हमहूँ एना के पानि के उपैच के जे हम बहावऽ लगले ताहि लए हमरा बड़ मारि मारलक। हमरो अंगना में पानि हरा देलक ई बुढ़वा। पटक देलक ई बौना। अब बताओ ई कोई मुनासिब बात भेलै? देखियौ पानी यौ जब एक मुखिया जी, हमर बात करे सुनू। देखो तो हमार पानी में बहता है, उसका जमीन है ना, बात वो मनी में है, पानी के मर बहते, पानी नहीं मारता है। वो मर बहते ना। बराबर। इहा बात ले ई बुढ़वा मनसा हमरा मारलक हन। अहाँ कनि उम्रदार छी, कम से कम कुछ तो अहूँ लिहाजा करियौ। कम से कम कतबो है तऽ अहाँके रिश्तेदारे में कोई है ना। ई बूढ़े वाला नहि छै बुढ़वा। एक मिनट, हाँ बुझ बुझ कम बुझते ना, अगर मैं चल अंगना में पानिए गिर यौ गेलै। यौ, अहाँ कथी के मुखिया भेलियै यौ? ओकरा जिताबै छियै, हमरा हराबै छियै। यो हमको वोटिंग नहीं ले ले लाने का आने का। हाँ, तो पॉलिटिक्स पार्टी कह दिए करै ना। छी। पहले सुनो, पहले बात सुनो, पहले पहले मीनिंग सुनो। हमने वोटिंग ले ली कने यहाँ पॉलिटिक्स में बात बात पकड़ ले। हमरा के मतलब है कि छोटी छोटी बात की बात करबे तो बात बनता है। कहे के मतलब है, सोचियो पानी तो गिरबे करते, आज तो पानी एना गिर गया, कल पानी बसते तब की करते हैं? तो भाग जाइए कहाँ से मारेला नहीं ना। एहि दुआरे छोटी छोटी बात के विवाद करबे तो आपस में मारपीट बनबे करत। कहे के मतलब छै दालि कहाँ गेल तऽ घी में। कहे के मतलब ई सोचे हाथ उछाल कऽ छोटी छोटी बात विवाद करै छी। आँय, एक काम करू, अहाँ सब लड़ू झगड़ू नहि, की बुझलियै? अगर एहन किछु होइए तऽ कहीं पर पंचायती बैठा लिअ, 10 लोगके बैठा लिअ, एहिमे हमहूँ शामिल रहब। अहाँके हम बता देब केना छै, केना की करै छै। कहे मतलब केना अहाँ सब झगड़ा लफड़ा करबै? कहैके मतलब है झगड़ा लफड़ा करब, मारा पाटी कऽ लेब, सर फूटि जायत, पुलिसके केस भेज जायत, पुलिस आयत तऽ अहीं सबके तकलीफ हेत ने। और एगो तऽ सुनू, ई इंसाफ के बात भेलै मारा माते सुनू, मौगी के? और सुनू, पुलिस आयत तऽ अहीं से झोल करत और कोई झोल करते इधरो पाइ लेतै, उधरो। उधरो पाइ लेतै, तकलीफ में अहाँ सब आ जायब। एहन काम करल जाय कि मिलजुल कर रहक चाही। कहे के मतलब कोई बात के भेदभाव नहीं करते। एक काम करू, चलू हम एम्बुलेंस मंगा दै छी, सबके एम्बुलेंस में चलू और अहाँके इलाज करवा पहले दै ई छी। बात के अहाँ फैसला कऽ दिअ, मारा माते मौगी के मारता घर हुलका। मौगी मारते मर्दावा के। देखियौ ई ई तऽ बात कहू हमरा पहिले। देखियौ ई तऽ मानवसी नहीं बात सच है, मगर एक बात अहूँ छियै कि मर्द के मौगी पर हाथ नहीं छोड़ना चाहिए। कानून के तरफ से ये मतलब अनलीगल बात उत्पन्न हुई, की बुझलियै? तऽ ई ठीके कहै छियै मुखिया जी। हाँ। ई बात सच है। ठीके यौ कहै छी, हँ। फिर यौ, कहै छी ना, हाँ? मौगी पर तऽ हाथ नहि अरे छोड़बाक मुखिया जी। चाही। हाँ? ई तऽ अहाँ जानते छियै समाज में कि कोई भी आदमी मौगी पर हाथ छोड़ना बहुत आपस गुनाह में होइए। एहिके लेल कानून बनल है। कानून कहाँ से बोटलियै? अहाँ सबके आपस में लड़े मरे झगड़े छियै। नहि, आँय? ठीक कहै छियै बात। यौ अपना मुखिया जी। पानि हेरेबै तऽ ओहि लागि झगड़ा हमरा किया करत? यौ, ठीक कहै छी अहाँ। अब ठीक कहै छी, अब समझै छियै? जब मारपीट कर तब समझै छियै? पानि लए हम कऽ लेलियै मारामारी। आइ उ मरि जैतै, आ कहीं हमही मरि जैती तऽ घरमे तऽ एके गो दुइये दियाद छी। तब अभी बताओ अगर मारापीट में मुखिया जी। नुकसान तऽ एक हमरे मिनट। होयत। अहाँ की कहै छी पर्सनली? मुखिया जी। हाँ, अब बोलो। जे हमरा भऽ गेल तऽ बोल, हमरा लऽ चलू दबाइ करबै लए। दवाई अहाँके दुआ दुनू करवा देब, अहाँ शांति बनाल रहू। हाँ। अहाँ के देह में तते चलू, जाम हमरे है। गलती भेलै यौ मुखिया जी, आब आइ के बाद गलती नहि हेतै यौ मुखिया जी। यौ, अहाँ आब नहि हीरो हेतै ना, मारामारी। अहाँके मुर्गा के तरह हीरो आब छी। सब मिल कर रहबै। आब भऽ गेलै जे बाप बेटा मारि मारि देलक हमरा। अहाँ कहलियै, अहाँ कहलियै, हमरा अकल आबि गेल। अकल आबि गेलै। हाँ, पूरा एहि दुआरे अकल आबि गेल। हम चाहे छे समाज में भी बुझलियै? कि कभी भी कोई बात के विवाद नहीं करना चाहिए। छोटी छोटी बात विवाद में बढ़ल जाए। एहि दुआरे अहाँ सबके भाई बहन सबसे अहाँ से निवेदन करै छी कि अहाँ सब मिलजुल कर रहू। देखियौ, अगर हम सब एक भाई बहन के चारा छियै, हम सब एक छियै, बनाबै से बनै छियै, बिगाड़े से बिगड़ै छियै। रिश्ता दोस्ती मोह माया ऊपर से नहीं आबै, यहाँ बनावल जाइ छियै। एहि दुआरे अहाँ सबसे हम विशेष रूपसँ कहै छी भाई बहन लोग कि अहाँ सब कभी भी आपस में भेदभाव नहीं करू, प्रेम प्यार से बनू। कहला कि रिश्ता टूटे में तो पल में टूट जाए, मगर जुटे में कितने दिन लगे इंसान एक बार में सोचे है। एहि दुआरे अहाँ सबके जे भाई बहन कि अहाँ सब कभी झगड़ा नहीं करब। अहाँ सब यही निवेदन करब कि प्रेम प्यार से रहू। कहला कि बड़ा मुश्किल से रिश्ता जुटे है, आ रिश्ता अहाँके बनल चीज है, आ बनल अहाँ बिगाड़ देबै तऽ अहाँके लाठी कमजोर भऽ जायत, तऽ कोई भी अहाँसँ फायदा उठा सकैए। अगर अहाँ सब मिलजुल कऽ रहब तऽ अहाँके सब कोइ साथ दऽ सकैए, ई हमेशा याद रखू। विशेष की कहू, आओर एक बात अहाँके गैस कि देखियौ, ई हमसब छोटे मोटे आदमी छियै, हमसब छोटा मोटा वीडियो बनाबै छियै, अहाँ सबके सुझावके बात उत्पन्न करै छियै ताकि अहाँ सब सुधरू आओर ताकि सबके सुधारैके कोशिश करू। कहे ना कि कर भला तो हो भला, बुराई में नहीं चलना, जीवन है वही जिसको मान के चलो अपना। अच्छा लगे चैनल तो तो लाइक दियौ, सब्सक्राइब करियौ। जय मिथिला, और जय मिथिला। हमर मिथिला, भाईजी के जय चैनल भारत, छियै जय जय मिथिला जय मिथिला। राकेश कॉमेडी, प्लीज अहाँ सब लाइक सब्सक्राइब करबै। विशेष रूपसँ अहाँ सब जय की कहू, मिथिला। जय thanks. Maithili. एक चैनल अपनो भी छै, अपना अपन दीन दुखिया, जरूर भूल नहि जाइए बाबू भैया। अपन चैनल के नाम छै अपना अपन दीन दुखिया। एक बेर देखबै, याद करबै पूरे बाबू भैया, अपना अपन दीन दुखिया यूट्यूब पर सर्च करबै। ओके।